एने छै से सुनू। बासन भागै छै लाइट एहन ससुरारि से बेगर ससुरारि नी बुझलियै बुढ़बा मरतै बुढ़िया मरतै एकर सब खानदान मरतै हम नहि एबै। दुनू प्राणी आइ 6 महीना से झरना छै एहिठिना। आइ तऽ भनसे ने केने छियै, पचतै आइ देबै खाय लए झरकले हटुक ना माछ रे मूस रे हे ई रे ऊ रे। आ माइयो खाना खा नीक लागै छै, माइयो फेर सुन्दर लागै छै रे, बेटी जमाय पड़ल छै। भौजी आइ न रहु माछ खाय के मन। हाँ रहु माछ, रहु माछ नहीं यौ? हाँ हाँ रहु माछ। तब रहु माछ खाय के मन करिए तऽ हम की करब? तऽ रहु माछ खाय के मन करैया तऽ मतलब कि अहाँ भौजी छियै, अपन हाथ से बना कऽ बढ़िया से फ्राई करब और माय के कहियो। लोग के ससुराल में, लोग के ससुराल में तऽ मछलियो लाबै छै, मुर्गो कहियो लाबै छै, खसियो के मांस लाबै छै। हाँ, सब चीज लाबै छै। हमहूँ सुनू चाचा ना। नहि रहतनि के कथी सुनबै पैसा हम? दए देब आ मम्मी लाबि देतै मछली, नहि छै बुझलियै? हमरा लग पैसा तैसा। एकटा बात कहू अहाँ सबके, शरम नाम के कोनो चीज ये हे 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 भाभी एना नहि बाजियौ। मतलब कथी अरे के हमरा भगवान कमी देने छै, ये लिए ससुराल सना बात छै, 5 दिना 10 दिना खेबै आ नीक निकुत खेबै। ना नहि, 6 महीना, 6 महीना भए दाइ गेल गे दाइ, ई दुनू जे छै सगाई अहाँके किया झड़की उठ माय तू गे? हमरा जे छै से जिया देमे कि नहि जिया देमे? है, आँय, छोड़ी हमरा ना, से सुनी बेटा के जे छै से तू एकदम जे छै सब मान मर्यादा पग जिया रखने ने छै। देखियौ केहन बढ़िया तऽ हम लग में ये सब कहै छै, नेठा बो कहै छै, पोठा कहै छै, उ चुनचुनमा के बो कहै उ छै, सब बात सब ने कहै छै हेतै। कि जे अहाँ जे बेटी जमा के रखने छियै से फेर हमरो बहिन सब कहै छै जे हम एतै रहबै। राखि सब ने कुछो लिअ, ने 4 साल कहली। आओर राखि लिअ, 4 उ सब साल। के कम बुढ़िया केना झर झर करै छै। कहलियनि की हमर बाते नहि सुनै जे एतऽ जे छथिन से एको रत्ती हिनका घर द्वार में काम काज में नहि नीक लगै छनि। ओतऽ बूढ़ बाप छथिन समधी हमर आ से खटै छै। ए आ बूढ़ बाप एक तऽ ई कहियो कहियो आबै छै तऽ 2 महीना 1 महीना रहै छियै, कोनो साल भरि 5 साल रहै छियै। एतऽ, एतऽ। बज्जर अहाँके बाबू खसै। फोन केने रह, बिरामी भए गेलियै हॉस्पिटल में भरना है, जेबै कहिया? अहें के बाप बीमारी भए गेल हैत, एकरे- एकर बाप कथी ले हेतै? सुनियौ सुनियौ, हमरा में फोन केने रह, काल्हि दुनू फोन प्राणी एना करबै। सटल रहै छै, फोन नहि उठबै छै एने से। आबियै कनिया। ए, माय एने सुनी गै, हम नहि सुनबो। जो मछली लागा आइ मछली बज्जर खाय के आ मन करै मछली छै। बड़का लेलकै बड़का। जलखै आर बना के देबो केलियै? किछो ना नहि देबै किछो बना कऽ। भूखे पेटे अहाँके कते दिन गोपाल इहो हेतै? खाइ ले। सारे चीज जे छै बंद कर। कथी फुसुर फुसुर दुनू सास पुतोह करै छी? जे कथी कर रहल छियै? एकरा तबियत मतलब कि खराब हमरा रहै छै, दुश्मन भऽ एकरा देखी गेलियै? तऽ माथा जे छै कपार दुखाइत रहै छै, तैयो बेचारी खाइ लोग साउस के एना नहि करै छै जेना अहाँ करै छियै। लोग के साउस आरू जमाए की खेतै, निकहा मछली खेतै, बड़का सिंघी मुंगरी आरू लाबै छै। हिनका खातिर आबै छै तब खिबै छै। छै। एना जे करै छै, कहै छै एक दिन के पहुना आ दोसर दिन जाउ ने। अगर मतलब जे कि छै हे गै, तू पुतोह के साइड लै छी? हे गै, एहन छोड़। नीक लाभी हम जब कहियो 6 नहि महीना पर सोचलियै रहए। 6 महीना पर जमे आबै छै, साल भरि पर आबै छै, ओकरा मान मर्यादा कते होइ छै, लेकिन चाहे ना तू को कतनो पुतोह के सिखा, चाहे तू कतनो लोग के हमरा बात सुन। भगवान कमी देने छै, ई अही तऽ दिन शौक से रहबै। रहै छियै, लोलसा से रहै छियै। तऽ कहलियनि की ललसा भेलियै? ससुराल में नहि रहि सकै छियै? घर में तऽ सुनथिन ने, घर में तऽ रहबे केलखिन हन 6 महीना से, आ ससुर सब तऽ बाहर छै ने, तऽ चौरी में पचकठवा छै, केन चलथिन ने ओतऽ सबके खेत बाउग भऽ गेलनि, केन खेत जोति। हमरा ओ सब नहि हेतै, बाप रे ओ सब नहि हम करे वाला छियै। गो मेहमान से काम करैत है गै। नहि। एकर भ्या तऽ एकरा कभी कोदारि पारै लए जाइ लए? हमर आँय? भाय जे हमर से के हमर कहै छी। भाय मारबो घर चाटा के वाला मुँह तोड़ि बेटा देबो। थेबरल रहै छै, 4 देखियौ भौजी, ई छौड़िया रहते नाटक रहते जे चलते करै रहे, छियै। लेकिन से के कला तऽ बैठे नहि छै, ओकरा समझा बुझा के भेजबी से नहि हेतै। जत्ता से ओत्ता बौ। तऽ ताहि दुआरे कहै छौ एतऽ नहि रखै छौ, अगर एतऽ से रखबी तऽ एतऽ खेती पथारी सबटा करऽ पड़तै। खेती पथारी हम नहि छियै करे वाला, हमरा निका निका सब्जी आरू लाबू आ कम से कम 2 दिन पर हमर खसी के श्याम मांस एगो दियौ। मुर्गियो न चलेलकै हमरा ससुरारि में। खसी के अच्छा। मांस दिया जना एकरा धार ना छियै। धारने नहि छै, ससुर हमर बड कमा के रखने छै एहिठिना। कनिया खाना नहि बनबै के छै, आराम से जो आराम सुतू गो। जाइ हम जाइ छी छी। अंगने टा कहलियै कौआ नांगि देतै, बाहर देलियै या जाइ छी हम अच्छा सुतबै। एना सुनू, दुनू टा के कहै छी, हम दुनू श्याबो कनी आबै छी ओहि चौक पर से आ जल्दी जल्दी खाय लए बनाबू। हँ अच्छा, आबै छी तऽ घुरि फिर के चलू तऽ। घर के करै चलू। छी खा लेब। चलू कुछो कुछो ले। सुनलियै? एगो नौका पसाह जे छै नहि देखलियै। गाममे लागि देखियौ रहलै। सुनथ, कतऽ जाइ छथिन से कहत पहिले। हम तऽ अपना काज राजमे जाइ छी तऽ अब की करबै, काजो राज नहि देखबै से हेतै। ई नवका पसाह लागि गेलै हेँ, ई जे छै एकरा घरमे जे छै से कहैके मतलब ओ बेटी जे छै आ ओ जमाए, ओ जमाए केहन छै ढिठगर, एहि ललमुनिया कन्या गांगनामे यौ तऽ जेबे ने करै छै। अरे घर जमैया जे होइ छै तऽ जबरदस्ती थोड़े घर जमैया होइ छै। आ घर जमैया किया रहतै, के रहै छै जे हट्ठा कट्ठा रहतै आ जकरा शेर सम्पैत रहतै, काज राज रहतै, से चाहत जे हम सासुरमे जे छै से अड्डी गाड़ि कऽ खाय। केहन मतलब अथी धरकट छै। सुनो तऽ एगो चीज काका, की कहियन हम, बेसियो करै छै बुझलखिन तैयो ने? बाहर जाइ छै। ई जे की कहै छै, कहै छथिन वएह हमरा घर में आफत भेल या एकरे देखाउ सब बुझलखिन। हमरो बेटी जे छै से कहैया जे हम 2 महीना रहलियो तोरा लगमे तऽ तोरा जान पर के जपाल भऽ गेलियो हम, बुझलियै? आ की कहै छै ललमुनिया के बेटी जे छै आ उ जे आइ 2 साल से एक छै तऽ ओकरा की कहै छै नहि अथी होइ छै, ओकर जमाइयो छै आ की कहै छै बेटियो छै। अरे यह बात बुधना के घर में झगड़ा भेलै हैं काल्हि, ओकरो बेटी जे छै से एनाही बजैत रहै छै आ कहैत रहै जे देखियौ मालिक ई जे छै से कहैके मतलब हमरा अथी पत्नी संगे झगड़ा करैए हमर बेटी, ई सबटा पसा ओकरा घरसँ लागल है। ई सब जाइ छै आ ओ चीज देखै छै आ लीला सीखै छै। तऽ लीला केना नहि सीखतै से पहिले कहौ। तऽ हमर जे आयल रहै बेटी हमर तऽ की कहै छै हमर पुतोहु देखै छियै ततेक झगड़ा लड़ाइ केलकै, ओ 2 महीना रहलै जे बेचारी भागि गेलै ओतऽसँ। हमही विदा कऽ देलियै, कहलियै जे चलि जो एतऽ नहि रह, अपन घर लोकके 2 जगके सब रहैया, 1 जगके दुनियामे केओ नहि रहैया से पहिले कहौ। तऽ आ ई गाम घरमे जे सबके अथी करै छन से नीक लागै छै से पहिले कहौ। तऽ बीमारी पटाबै छै ने सबके, एहि पर विचार करथुन कक्का, बुझलखिन? आ विचार कऽ कऽ आ तखन की कहै छै ओकरा जाकऽ 4 आदमी कहथुन, 10 आदमी मिल कऽ जे किया अहाँ बैठेने छी बेटी के। 5 गो इहो जर जनानी जुटोत काल्हि साँझमे, बुझलखिन? जखन एकरा आङनमे कभी फुर्सत होइ, हमरो जे छै से कतहु एकान्तमे कहि दिया कि हमहूँ जे छै से 5 गो बूढ़ पुरानके नेने अबै छी आ तहन एकरा जे छै से बुझा कऽ कहबै जे हम अहाँके तऽ घरमे जे होइए से होइए, आगि लगैए, दोसरो घरमे आगि लगै छै, आ ई ठीक बात नहि छै। आँय जे जबरदस्ती जे छै से कहैके मतलब जे ओकरा घर जमैया अहाँ बनेने छियै, एहन तरहक बात नहि हेबाक चाही। ओकरा कथी कमी छै जे एहिठाम रहतै आ किया रहतै? आँय की कहियन, ई तऽ जे कहै छथि कहै छथि। हमर बेटी जखन फोन करै छै तखन ओ ओतबे बात बजै छै, दोसर बात नहि बाजै छै कका, बुझलखिन? नहि नहि, एगो काज करू, जतऽ से बीमारी उठलै ने, ओ जड़े के खत्म कऽ। हँ तऽ जड़ि के खत्म कऽ देथुन। ठीके छै, की कहबो घर के लीला हमरा तऽ दिन राति कपार दुखाइ छै। देखने छलियै कनिया, की भेल? हँ काकी ठीके छै, बैसू ले तऽ राखै छी, बादमे गप करू तोरा से। ककरा से बतियाइ छियै? मुँहो कान बिजकल लगैया। माँ छथि? ओ हेतै हेतै, हम तोरा करबो कनी कलामे। अभी राखि दियौ ने, बादमे बतियाब। मन खराब छै हमरा। की होइया कनिया? किछो ने, की हेतै, दुख तकरा पड़े तऽ भगवान दुखो दै छै तऽ दुखिए के ने दै छै। ई बात तऽ सही कहै नहि। एकटा बात काकी, आइ 6 महीना से जे धरना छै दुनू प्राणी हमर ननैद आ ननदोस, से केना कऽ हम की करबै? बुढ़ियाके बुढ़ियो कहै छै, हमहूँ कहै छियै, नहि मानै छै बात, जाइके नामे नहि लै छै, की करबै हम? वएह तऽ हम कहै लए एली हन, बुझलियै? अहाँ भौजाइ छियै, एगो चीज हमरा कहू तऽ अहाँके की कहै छै ओकरा भगायल पार नहि लगैया? केना भगाबियै? निर्लज भए कऽ बैठल छै। 100 बेर कहै छियै जाउ ने ये, ओकर बाप ओतऽ से बिरामी भए कऽ हॉस्पिटलमे छै, हमर ननैद के ससुर। देखियौ तऽ नहि जेतै ओकरा दुनू प्राणी देखै लए? कहै छै कि अहीं केना छै बिरामी छै, किछो नहि भेल छै, किछो नहि छै, नहि छै बेराम तेराम से कहै छै। कहू तऽ आब की करबै, ओकरा केना कए कऽ भगेबै? सुनू कनिया, केना कऽ कऽ केना नहि भगेबै, बुझलियै? अहीं उछन्नर देबै कि नहि तखन भागतै। अहाँ जे कहै छियै से सुनू पहिले, हमरा घरमे जे लीला भेल छै से बुझलियै? हमर बुच्ची आबि कऽ की कहै छै 2 महीना रहलै, बुझलियै ने? हमर कनिया एतेक झगड़ा केलकै, एतेक झगड़ा केलकै जे की कहै छै हम विदा कऽ देलियै। कहलियै सुन, की कहै छै 2 दिन 2 जगहके दुनियामे सब रहै छै, लेकिन एक जगहके केओ नहि रहै छै कनिया, बुझलियै ने? हमर सासो जे छै से हमरे दिशा छै। सासो हमर बड़ी नीक छै, बड़ी नीक बुढ़िया, बाप रे तते बाजै छै गे जो न गे जो न, तऽ की करतै बेटिए निर्लज भए कऽ ओहिठिना से केना कऽ निकालियै? आब धक्का दए कऽ निकालियै से तऽ नहि हेतै। धक्के दऽ कऽ निकालबै तखने जेतै। केहन बात कहै छी, कतेक अहाँ इज्जत करबै से पहिले, जब इज्जत करै लायके नहि छै। माछ रे माउस रे, आइ आनू काल्हि ओ आनू, पकबैत पकबैत खिबैत खिबैत हम विराम भए जाइ छी। भीख मंगा देत, बुझलियै ने? ओ अहाँके ननदोसी नहि है, ननद नहि है, 9 ओ बजे तक काल छी 9 घर बजे के, तनिक दुनू प्राणी सुतल रहै बुझलियै? छै घरमे, 9 बजे के उठै छै तब हम भात तात पका कऽ आइ नहि पकेलियै, आइ ओहिना छोड़ि देने छै। कपार दुखाइए हमरा दुनिआँके ने, विराम छै। हम सुतल छलियै यऽ, बुढ़ियो कहलकै नहि करैके काम छै, सुति रह जाकऽ, सुतल छलियै यऽ तऽ माँके फोन एलै तखनी अगरती उठलियै यऽ। हँ तऽ खेनाइए नहि बनाउ अहाँ, बुझलियै ने? सही बात कहलथि हँ। तकर कोनो अथी रखने छी हँ तऽ आ से हमरा कहतै। हे हे सुनू कनिए, कथी बिलाइन हैत रास्ता काटैत रहै छथिन। हिनका घरसँ जे पसाह दोसरा घरमे लगै छै तऽ कहतनि नहि लोक? अरे बेटी जे छलै हिनका जे छलै अगर रखैएके रहनि तऽ विवाह कथी लए केलखिन? बियाह करै छै तऽ बेटी काज परोजनमे अबै छै, आ कि खुट्टा गाड़िके 6 6 महीना 7 7 महीना, तहूमे जमाए ओहो जबरदस्ती घर जमैया बनैके कोशिश। ई पहिले कहथिन, ई सब बूढ़ पुरान भेलखिन, हमर जमाए जे जाइ छै जने तने घुमै लए तऽ के ई सब नहि समझा सकै छथिन जे अहाँ जे छै मेहमान एते दिना छी से ओतऽ बाप या काम काज करबै, खेती गृहस्थी देखबै, सब चीज करबै, से नहि हेतै एना करलासँ कते ई सब नहि कहि सकै छथिन जे अरे हमरा कहै हिनकर छथिन। जमाए ढिठगर छनि, ढिठगर नहि चलाको छनि। हमरा जे छै से एगो दूगो छौड़ा सब कहलक ई बात, यौ बुझाबै छियै तऽ हमरे सबके पढ़बऽ लगै छै जे हम कहाँ रहै छी, हम तऽ काज राज कए कऽ जे छै से अबै छियै फेर चल जाइ छियै। जकरा जेहन लोक देखलक तेहने झूठ बजै छनि जमाए। अच्छा ई पहिले बुझलखिन कहथिन ने? तऽ कोन उपाय करियै, केना की करियै, तकर समस्याके समाधान केना हेतै से ई सब तऽ बूढ़ पुरान भेलखिन, समझाथिन। समस्याके समाधान हेतै, 2 4 गो जे छै से नौजवान सेहो लड़काके लेल जेतै, बूढ़ो पुरानके कहै छियै आ जरो जनानी कहै छियै, आ ई एगो समय राखू हिनका एहिठाम अबै छियै, आ नहि हेतै तऽ एक तरफसँ डाँट फटकार करबै, एक तरफसँ बुझेबै जे समय नहि इलाज हमरा घर पर नहि हेतनि तऽ आइए साँझमे आथिन आ दूध के दूध आ पानि के पानि बेगरा जेतै। अरे हमरा नहि शौक छै। हाँ। के बाप में छै जे बेटी के बियाह कऽ के अपना ओहिठाम रखतै? बेटी के बियाह करै छै जे ससुराल जते बसै छै तते माय बाप के माथा पर के बोझ ओ हटै छै अरे आ तते जे छै दिमाग ओहि शांत रहै पुवरिया छै। कनियाके हम काल्हि देने छियै समय, बुझलखिन? आइ किछु काज छनि तऽ काल्हि हमसब अबै छियनि, आ नहि केना मानतै, नहि केना आनतै, तते बेइज्जती तऽ करबै जे काल्हि अपने अयथिन जेतै। तऽ सुनि लेथिन, आँय? काल्हि सुबह भोरे अयथिन, भोरे में सब रहै छै। कए गो बेटी ठेकर अहिना नहि तऽ माय नहि संगे जाइ छै। झगड़ा करै छै जे हे फलामा के तऽ बेटी छै तऽ कहाँ अखरै छै, आ हम छियौ तऽ अखरै छियौ, जेना की लगै छै जे कहियै? आगि लागल जाइ छै हमर सौंसे पुतहु गाँवमे। ओहन सुपातर छै, त्याग लेल बर्दाश्त करै छै, मौगी खटैत खटैत जे छै से वएह बोखार आर लगा लेलकै आ जेना तेना करैत रहै छै, बाजै छियै हमर बेटियो नहि समझै नहि, छै। ई तऽ बड़ बढ़िआँ बात भेल जे हिनको ई खराब लगै छनि, हमरा भेल जे हिनके नीक लगै छनि, ताहि दुआरे हम हिनका पर तमसायल कहै रही। छै एक दिन के पहुना दोसर दिन जाउ ना, हँ। आँय कते ते दिन रहतै तऽ केकरा माथा पर नहि बोझतै? हमरा नाकक दम निकलै छनि, की कहियन काका के समझा जमाए देथिन। बाप रे बाप, आइ देखै छी कतौ मिलिए गेलै भैया। सुनू ना, बड़ी मगन में जा रहल छी नचैत गाबैत बाप रे हंसैत। बाप, अहाँके तऽ पता यऽ हम की? कते नाचैत गाबैत रहै छियै। तऽ सुनू ना, हमरा तऽ ई सही में पता छै जे अहाँ बहुते नाचैत गाबैत रहै छियै, लेकिन भौजी ये की कहू हमर ना? डांस देखने छियै? के? कमरिया करे देखियौ, देखियौ, देखियौ। लॉलीपॉप लागल। अहूँ देखियौ। डांस करू। अरे हम नहि डांस करब, हमरा मोन जहर भेल है, बुझलियै ना? जे कहै छी की से बात अहाँके सुनू। पुतहु जहर पिया देलक ये से? हमरा कथी जहर पिया देतै, बुझलियै? सुनू एगो चीज हम ई कहि रहल तऽ छी। एगो हमर भौजी छियै जे हमरा एते मानै छै, हमर धोचिया, हमर धोचिया तऽ नजर से देखै लए नहि चाहै छै। आब हमहूँ नहि मानब, बुझलियै? जते मानि देलहुँ से की मानि यौ? देलहुँ। सुनू जे कहै छी से, बुझलियै? बात सुनबै तखन ने। ई सुनै कहि छी, रहल छी, बताबू। हँ, ई कहि रहल छी अहाँके जे ई जे अहाँ नैहरमे रहै छियै सब दिन आ सभक बेटीके बीमारी फैलाबै छियै सौंसे, से किएक बीमारी फैलाबै छियै? अहाँ सासुर जाउ, बुझलियै ने? नैहरमे नहि रहू। अपना मतलब सुनू ने, हम कहै छै एहिठिना अपना रहै छियै तऽ कथी फैलबै छियै? देखियौ, अहाँके देखाउ सभक बेटी करै छै। हमर बुचियाके की कहै छै एलै आ देखलियै 2 महीना नहि रहलै, हमर पुतहु एतेक झगड़ा लड़ाइ केलकै जे बेचारी भागि गेलै ओतऽसँ। हे से पहिले जेना कहू। अहाँके आँय? पुतहु नटीन है, तेना हमरो भौजाइ नटीन तऽ छै, सुनू पता ने, नहि नटीन। केहन आबि गेलै यऽ। अरे तऽ नटीन छै तऽ की कहै छै, अहाँ अपना घरमे रहब कि ने? अहाँके बियाह देलथि कथी लए? बाप रे अपना बाप, घरमे तऽ ई रहबै हमर ने? अपन घर नहि आँय? छियै? अरे तऽ अपन घर छियै, लेकिन जे लोक सासुरमे लोक अथी नैहरमे लोक कते दिन रहतै? लोक सासुरमे रहै छै, बुझलियै ने? अहूँके जहिना- देखियौ सुनू ने। भौजी, अहाँके आब हम बहुत सुनि लेलहुँ। हम अपन एहिठिना रहै छियै दुनू सैं बहू, आ हाँ। आरामसँ खाइ छियै। अहाँके घरमे नहि जाइ छी कौड़ा मांगै लए, नहि जाइ छी चाटै लए एको दिना। एगो से चीज सुनू, अहाँ हमरा हमरा सुनेबै। हमरा घरमे नहि जाइ छी कौड़ा मांगै लए, नहि जाइ छी अहाँ चाटै लए, तऽ हम अहाँके देबो नहि करब, लेकिन अहाँके लाज शर्म तऽ अहाँ विचार अछि कि बोलबो नहि नहि करब? करब। किया नहि नहि बोलब? देबै तऽ नहि बोलब बोलू। नहि, आँय? बुझलियै? किया नहि बोलब? ए, अहाँ मूर्ख गाँव घरमे जे इंसान बीमारी कहीं के। फैलेबै, अहाँके नहि हाँ, फैलाबऽ देब। बीमारी अहाँ फैले। जाउ अहाँके चुपचाप, खुद बीमारी बुझलियै ने? लागल यऽ, बीमारी के? फैलेने अहींके घुरै छी। फैलल यऽ, हमरा हमरा तऽ किया लागैए फैलत? कि से पहिले कहू ने हमरे कथी? भौजाइ धोचिया आँय? यऽ, राड़ी सिखेलक अच्छा, यऽ अहाँके। फेर गरियाबै छै भौजाइ के। गरियेबै नहि तऽ की भौजाइ के करबै? देखै लए लोकके आँय? शौक से हंता लागै छै। आँय, मुँह अपन ठोरता पुतहु एहने के पहिले छै, देखू से ने, पहिले तब कहू ने। हमरा झाँकब, तऽ हमर हम घरमे तऽ तू झाँकब। तऽ सत्यानाश कऽ कऽ राखि देलही सत्यानाश सबके। करि देलक। तू तऽ मुँह सत्यानाश लगेने केलही, यऽ से पहिले बेकार कहू ने। छै। धुर। मुलदर निर्लज्ज देखियौ, कहाँ के जे रहै तऽ कहलियै से पेट नहि कहलियै। भरै हँ, लेकिन लिबड़ी आब चाटै हमरा छी कुछो नहि एहिठिन, कहि से सकै छी, पहिले कहू ने, बुझलियै? लिबड़ी चाटै छी। लिबड़ी निर्लज्ज कथी चाटै कहाँ के छियै? रहै तऽ लिबड़िए अपने चाटै छी निर्लज्ज कि छियै, ने, अपने आँय? आ जे ने अपन से करि देब बचाबै हम। छी आ तोरा बुझलियै? छोड़ि देबौ गे, अहाँके तोरा पूरा छोड़ि खानदान देबौ, पकड़ि देब तोरो हम। खानदान के उकट देबो से निर्लज्जी के हम फत्ती पूछै नहि बेशर्मी छै। कहाँ के से रहतन? पूछै नहि, के? पाछू लागल जाइ हमरा छियै। किया ने पूछत हमर हमरा तऽ जात से आगू बड्ड पाछू पूछैया घुमै हमरा छै। तऽ बड्ड बुझलियै? मानैया से मानैया। निर्लज्जी कहाँ के देखै छियै, हम रहतन? जतऽ रहै छियै, आँय? ओतऽ से रहै छियै। तोरा कहला अहाँके से हत पूछैया। से के थू, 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 फटका थू, थू थू। अरे और सुनू तऽ सुनू तऽ हाँ बाबूजी अरे सौंसे गाँव हसारत भेल जाइ छै सौंसे गाँव पसाह लागल जाइ छै अरे जमाए जमाइए जकाँ ने रहै छै जमाए भेलै जे काज प्रयोजन भेल पर्व त्योहार भेल आ ओनाहु जे छै से भेलै दू दिन चारि दिन रहल कि लोक खुट्टा गाड़िके जमाए कतहु रहै छै छओ छओ सात सात महीना अरे रहै छी कहाँ एलियै आब चलि जेबै मगर आब चलि जेबै एक दू दिन आओर रहबै पाँच दस दिन आ चलि जेबै अरे हमरा बुझलियै हमरा औरो सब जे छै से गाँवके छौड़ा सब कहै छलै ई चीज जे जकरा जेना देखै छै तेना बात करै छै आ सबहक जे छै बेटी सब जे छै अपना मायसँ झगड़ा केनाइ शुरू कए देलकै जे फलानके जे छै बेटी रहै छै आ ओकर जे घरोवला रहै छै तऽ कहाँ खराब लगै छै बाबूजी ई केना बात कहै छियै हमरा कोनो भगवान कमी देने छै अरे ई ओ बात तऽ हमहूँ ललसा बुझै से छियै। तऽ रहै छियै ससुरारिमे कनि नीक निकुत मांस मांस अरे चलै एहन छै ललसा नहि हेबाक छै हट्ठा कट्ठा जवान कोनो कमी एकर मतलब कोनो काज राज जे छै से नहि अहाँके हँ जकरा काज राज रहतै ओ किया एना खुटा गाड़ि के रहतै काम बहुत छै कम काम छै भैंस दस पंद्रह टा छै गाय आरू छै खेती पाती छै तऽ तहन कोन एहन बात छै जे खुटा गाड़ि के हम सासुरेमे रहब तहूमे सासुर कोनो बलिष्ठ रहए तहन आ बलिष्ठो रहतै तऽ लोक मौज मास कनि खेलू बाबूजी नहि नहि ई सब मौग मेहरा के काज छियै ठीक ई छै सब बात छोड़ू बनै छै कोनो काम राज बगैर लगवा आब काम कहे करैये नैहर पड़तै। के रसीली हो लगवा भौजी माय कहाँ यऽ भूख से बड़ी जान जाइ छै हमरा कुछ कहि नहि सकै छै से हम कहि देलहुँ अच्छा अहाँके नहि कुछो कहै छियै माय कहाँ यऽ क्या नहीं बोले माय कोना गेल छै हमही ठिका लेने छी ककरो दियौ ने खाय लए भूख लागल नहि छै केना छै भनसा भात अच्छा खाय के अपन क्या खाओ अच्छा इएह विचारै रहियै अखनी तक नहि केने छियै नहि। मतलब हद भऽ गेलै यऽ बुझलियै बेजती के कोई अथी नहि छै जे ओकरा सीमा मोन नहि यऽ खराब छै तू कथी रे ओकरा से बकठाइ करै छी बाप रे बाप मरि जेतौ तऽ श्राद्ध करै या पुतहु के समझलही जे हम चलि जेबै हम मरि जेबो तऽ फेर अंत में उएह भाई भौजाइ काम देतौ दोसर देतौ। अच्छा थूको फेकै ले नहि एबो भाय भौजाइ पर कहलियौ। तू छी तऽ तोहर मुँह देखै ले चलि आबै छौ तोहर मुँह पर थूक दै ले बज्जर चलि खसे आबै हमरा कथी मुँह देखै जाल ना हिया की आ जेबै से अहाँ मालिक छियै हमर ऐ, आँय? कहलियौ कि घुंघरू बुढ़बा ततेक जे छै से हमरा ओहि चौरी हाँ, में हाँ, ततेक कथी के झाँपल छियै? जे जथिन। घुंघरू बुढ़बा ए, सुनू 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 हे लड़ाइ करै छै माछ आरू बनलै माछ आरू हां बज्जर बनलै खसे खा लिअ पेट में कारण कोछली कऽ देबै एक अथी लाज शरम नहि होइ छनि जमाए छथिन तऽ जमाइए एना जल्दी आबू। रहथिन दुनू टा विचारलक यऽ हाँ। आइ खाइए ले ने भानसे ने करना ए एहनो होइ छै ससुराल में खाय ले नहि देतै तऽ जुलुमे वाला बात कहै छी भए खाय गेल लए हँ, ई सब झीठ कोन होइ छथिन। पानि मुँह पकड़ ढारि दाबी से लाज ए ससुराल में भूखा दै छै जमाय आरू ई गाम के रीति रिवाज बिगाड़बै लाज भाज नहि होइ छनि जे जेथिन अपना गाम आब- अपना जे काम काज और करथिन कोन एक तऽ 10 दिन कौनिया हम नहि रहबै और दसे दिन अथी नहि रहबै छोड़ै छियै गे आ अहाँ केकरा केकरा भड़काबै छी हमरा बारेमे आ घुंघरू घुंघरू कहै छी घुंघरू अपना घरमे पंचायती करे अपन बेटीके सम्हारे अपन पुतोहके सम्हारे हमरा घरमे किया दखल अंदाजी करै छै और अहाँ खबरदार एक बार कहै छी जे करै लए से करू पका के लाबू खाय लए अगर एक बाप के जन्मल छियै तऽ अखन एहिठमा से चलि जाउ आ नहि अगर दोगला के जन्मल छियै तऽ ए ढिढोरा एहन बात नहि बाजू हमरा कोनो भगवान कमी नहि देने छै हमहूँ दोगली ई के सब जन्मल हमरा नहि छियै। गप करू आँय? आगे तू दोगली छी आइ के लऽ कऽ आइ जे छै से धाम पर वाला आइ चारि कट्ठा खेत बेच कऽ जते बेटा के ने हमरा हैत हिस्सा तते तोरा हम लऽ कऽ खर्चा ई कऽ कऽ किया बियाह दऽ देलकै करबै। हमरा हम बेटा जेबै पुतोह लऽ नहिये कऽ नाचै छी नहिये ने हम नहि तऽ जेबै बेटा पुतोह देखिए की करै छौ पकड़ू ता आ निकलू हमरा घर ए से अखनी जेबै रहू ने पाँच दिन हमरा कुछ हमरा मास घर से चुपचाप निकल के कुछ मास मास रहि गेलै जन्मल छियै कि लत्ती फत्ती के जन्मल छियै कि ककर जन्मल छियै पाँचे दिन और रह दिया एक दिन हम मांस मास खा लेबै हम चलि जेबै एक दिन न रह देबो आब निकल ए हम एना जा के लूटै हमर छियै सिया के बेजती नहि सहि सकै छौ बुझली कते बेइज्जती एहि घरमे जाना आगि दे। लगा देबो तब एतऽ से जेबो अच्छा आगि लगा दे हाँ। के मुंह घर पर वाला बेइज्जत न सुनै छी पाँचे दिन रह दिया हमरा एक दिन और मांस खेबै हम चलि जेबै 5 दिन करै छियै बेइज्जती नहि करै छियै केना बेइज्जती करै जा ना जा जा ना बेइज्जती कर। बाप रे ए, एना कहाँ लोक के सार सरहनी सौ सौ सार करै छै नहीं जे खेती पथारी लिअ हर फार जोतू सब्जी में चमताला मार के राखबै नहि पकैबी तोरा आरके तऽ भुखले रहबै घरमे सुतले रहबै सुति कऽ उठबै तऽ ऐठले चलबै समझल अठले चल ए एने सुनू आ सुनते हमरा नहि सुना सुनी के पंचायती करे के छै, नहीं तऽ 5 गो आदमी आबि जेतन तब जाके जे छै से दूर आ से तो चारि तोरा लोक थूक देतौ। अगर असल मर्द के बेटा छथिन पुतहु के तऽ चुपचाप थूक एतऽ से लऽ कऽ चलि जाथिन हमर बेटी के। ए 5 दिना रह दिए ने कोनो दिक्कत। आ, 5 दिना 5 दिना करै छियै, कथी 5 दिना करै छियै? है नहि होइया। 1 साल रहबै। हाँ, हमेशा रहबै, जिंदगी भर रहबै। कहि ना देना छी कमा के देना हाँ, छै। देना ए हमरा नहि हेतै, हमरा बहुत चीज भगवान देने छै। जे कोई माय नहि बेटी जमा के कहिने हेतै से आब हम ए करबै तऽ तब कहिया विवाह। ससुरार में ना साउस करै छै खबरदार, जमा के। हमर से के एको बेर हाथ लगेली तऽ दुनू सास पुतोह के हाथ तोड़ के अच्छा। ए रहु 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 रहु, हमरा बहुत चीज छै, बहुत चीज छै रहु। बहुत चीज नहि छै। मानबै ने। अच्छा कि ए, लाइट के मुंह एने में से सुनू, बासन भागे छै लाइट के एहन सवाल। ससुरार से बेगर ससुरारे नी, बुझलियै? अच्छा। बुढ़बा मरतै, बुढ़िया मरतै, एकर सब खानदान मरतै, हम नहि एबै। अच्छा नहीं अबे हम। अहाँके कहब। खूब फेंक देबै 7 बेर के, अपने अपने गाम में कमा के खेबै, भीख मांग के हमरा खेबै, समाज मगर बड़का एकरा होइ ठीना छै। नहि आनै छै। ए नहि नहि छै एकरा ठीना। एते बेइज्जती ससुराल में एते बेइज्जती होइ छै। हाँ, जा- चलू। बेस्ती आइ नजर आयल या आब जते बेस्ती करलकै तते एहिठिना रहबै, नहि जेबै। जाउ अहाँ जा जाके यौ। नहीं चलू ना, हमरा कोनो भगवान के ए मर जेबै, मिट जेबै। अहाँके बहिन आयत, बुढ़वा अहाँके बुढ़िया जिम्मा मर जेतै, हम नहीं अयबै। अगर खानदान मर जेतै नहीं अयबै। चलू, नहीं रहना छै एहिठिना। तू मरि जेबही एहन रे। बेइज्जती झाड़ू लए कऽ मारतै जमा के। साउस नीक बनै छी, पुतोह के झेलै छी, काल्हि के मरबी ने तऽ मुँह में पानि चूरू भरने दै लए। कहै छियै ने,